देखा कतऽ होशियार कतऽ खिकालो। आँय, ई देखी तऽ झट्टा के बोझ जतऽ राखल है ततऽ हम बिछा के ओछरा जकाँ जेना माल जाल के ओछरा लागे तेना ओछरा लगा के हम सुतै छी। आँय, आ नहीं हो आ सी जे देने रहे से की भऽ गेलै? आँय? कौन सी देलको रे? नहीं सी देलको। कौन सी देलको? देख, ओहि दिना जाके घोड़ा में डाही देलको तोर बाबो आ बहू तोर मिल। कैला एकरा सबके आगि जरा उठबै छै? कहाँ देलकै? कतौ खींच के रखने हेतै। है, तू कथी? हाँ, खींच आगि के। उठबै है, आगि उठबै है। हौ, घूर तापि लेने हौ तू जरा के। हैं? आगि हम उठबै छियौ। आइ देखी ई बाटी देखी, एक भोर मार पीलहुँ ओहि बाटी में आ से देखी खरकटले बर्तन हिनका एगो छोड़ि बात कहियन भैया, ई बुढ़वा अखन सब गेलियौ किया तोरा बजै छै? बहू ना। किया बजै छै सब बात? ताकि हम अपन बेटा सबके सिखा दू तक मौगी सबके घर से निकाल दे। हाँ, सेहे दुआरे सिखाबै अहाँ बेटा सबके चढ़ाबै बढ़ाबै अहाँके। हमरा तऽ बुझाय बूढ़ में कुछ नहीं केला, से नहीं अरे, केला। दुनू मौगी दू गांव के है, ऊ नहीं कुछ समझते, लेकिन तू तो कम से कम समझ। बुढ़वा के बात करबै कि हमर बात करबै से कहू? अरे अहीं के बात करै छी। चलू ना घर में, चलू आओ। चल बाप सुता के विचार। हां नो तो तो मुखी तक छियै, चलू घर में। बाप रे, घुर के आइने कहले छी हम। रे बौआ रे, रे छोटका। चल ए, टोकथिन नै बुझलखिन ना? नै टोकथिन, ये मार देथिन तैयो चलते, लेकिन हमरा से कुछ हो हुआ तो फिर के काला करा। रे बौआ रे, कनी सुन ले गप रे। रे बौआ हमरा रंग भाषण करे, चल ले दुनू प्राणी सुते छी आराम से। ई बुढ़ौरा के त चल चल नहीं दुनिया। बुझक बुझक बड़का बेटा घर घुस गेलै आ ओकर बहू के लिए ठोक देलकै। हां त हिनका की लगे है? हम तरवा में तेल लगा के सेवा कर देबै, हिनकर मालिश कर देबै, बारह लगा छेड़ दे। चलो ये रे बौआ छोटका रे, रे बहू के तो तू बात करबे कर चाहे, एक राती बापो के बात कर ले रे। बुझा बुझा कोन बेटा के जन्मा के सुख भेल, बेटा के जन्मा के कोन सुख भेल? आय आय देखा, कोनो बातो कहै ला चाहलिए से दुनू मौगी कहै नहि देलकै, कहै नहि देलकै। की करब, सुति रहै छी कने तो सुति रहै छी, इएह सब ओढ़ि के सुति रहब। अरे जब तक शरीर में प्राण रहते तब तक तऽ कने तो हुकुर हुकुर कऽ के तऽ जिए पड़त। जहिया भगवान के मर्जी हेतै उठा के लऽ जेतै अपन। हम तऽ कहै छियै भगवान के एते कष्ट काटे से बढ़िया उठा ले पै, एते घिसियौर नहि काटा। सीताराम जय जय सीताराम जय जय सीताराम जय जय सीताराम। चुनालाल यो, यो चुनालाल बाबू आरती लऽ लिया यो। के छी यौ? अयो हम छी मनसुखा पंडित, ठाकुरबाड़ी से एलहुँ हन। ओ पंडित जी। हाँ हाँ हाँ। आबू आबू। अच्छा काका। सीताराम सीताराम सीताराम। बस ई की देखै छियै से काका? हाँ, बस की सीताराम कहै बौआ छह बैठ। बौआ? आरती लिया पहिले, आरती लिया। आरती लिया। जय हो। जय सीताराम जय सीताराम। अयो ई की देखै छी हम? पुआर के झट्टा पे अहाँ सुतल छी? आँय की कहै छी? बाप रे बा, ई पूरा खुलल यऽ। अयो ई तऽ सीपा लागैत होत अहाँके, खूब ठंडी लागैत हैत। की कहै छी पंडीजी, नाम के लेल दू दूटा बेटा यऽ, लेकिन काम के लेल एकोटा नहि। दुनू के दुनू बुझिया मरल यऽ। बुझी ओ हमरा लिए मरल यऽ, हम ओकरा लिए मरल छियै। से किया यौ, एना किया बाजै छियै? की बताबू पंडीजी, आइ देखियौ आइ आइ एहन हल्फामे हम सुतै छी। आइ जेना माल जाल के ओछरा लागै तेना ओछरा बिछा के सुतै छी। देखै छियै उत्तर बाड़ी साइड से खाली हाँ, है। हाँ, हाँ। आ ऊ वाला जे सीपा जे मारत सोझे पीठे में भोंकत। बुझी पीठे तऽ में भोंकत रहैया। एहन कहीं हेबाक चाही रे मंगरुआ। नहीं बाबाजी, नहीं नहीं। अरे आ ना। से जे बेटा पुतोह से कम्बल मांगे छियै से नहि दैया। एक छोड़ दू दूटा बहु सबके छाड़ा आनि आनि के देलकै कम्बल, आ हम मंगलियै तऽ एकोटा कम्बल नहि। बुझी तऽ अरे दिन पर दिन ठंडी बढ़ल जाइ है। हाँ, एहि ठंडी में एक माय बाप के कम्बल नहि दै छै। आ ओ बाप हाँ एते नीक बेचारा हल जोत के और कोदारी पारि कऽ रिक्शा अलुआ चला बेच के के, अलुआ अलुआ बेच कऽ की की कऽ के नहि घर ढड़ा केलकै। हाँ, बेटा के दुनू के शादी केलकै, आ से देखी पुतोह आबिते बेटा सबके रंगत चेंज भऽ गेलै। पहिले ओढ़ला तुला। अरे दी हमरा दी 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 शरीर दी। जवान वाला भेलै, हमरा आरके नहि ओते ठंडा दी, लगतै दी। जते तोरा ठंडा सीताराम, लगतै। सीताराम। ओढ़, ओढ़, ओढ़। ओढ़। अरे आइयो। तोरा बेटा नहीं देलका, हम सब छिया ना हो। आइयो, तू हमरा आरके चुनालाल दरवाजा जी। दूरा पे एता रहा कहियो। आ यो, जे एहन एहन चुनालाल। बात है, एहन दिन की राति है। कहै छ बौआ? आँय? एको केकरा बार किया लग नहि जाओ आबै छ अपना कहै? घर के घटी कुघटी कहै केकरा ना? अरे हिंताई हैत लोक बुराइये सोचत। अरे कहतै की कहबै देखा किया बेटा नहि? सब दू दू गो कमनाहार है, लेकिन देख अरे अहाँ बाप कहबै तड़प रहल है। अरे अहाँ कहबै तब ने ओकरा कोई कहतै हाँ, तब ने ओकरा हानि लगतै तब कहबै ने किया लाज नहि? अरे लगतै। समाज किस लिए छै? अहाँके चुप ओकरा बड़ नहि रहब। लगतै। लगतै। आइयो जे बाप जन्मेलकै ओहि बाप के लोग बिसरि जेतै यौ। यौ ना। काका, अहाँ चलू मौगी चलू तऽ दू गाँव देखै के छी है अहाँके का? बेटा कहाँ यौ है, दुनू चलू तऽ। ठाकुरबाड़ी में हम दूसरा आदमी के प्रवचन दै छी, अहाँ समझाबै छी, नीक नीक कहियौ। बात बोली कि हमरा गामक लोग ठीक रहे कथी लए और हमरे गाम के लोग सब अहाँ अहाँके आउ ना ने, अहाँ एते दिन चुप रहलियै ताहि दुआरे अहाँके अहें के एहन बेटा दुर्गति ना करने है। दुख दै है। एको दिन हमरा कहलो ठाकुरबाड़ी में आके कह दौ ना, अरे गाँव वएह दिन समाज हम के लोग के समझेतियै कहबै सबके। तब ने बुझतै समझतै कि एहन दिन राति है। आउ, आँय, ताकि सीताराम, कहत अहाँके बेटा के। कहियो हर हर बुझे महादेव, तऽ हर हर महादेव। माय बाप के एते दुख देलकै हन। हैं, माय तऽ नहि छै, बाप है लऽ दऽ के। हे झूना लाल, हे हमरा तऽ रहो। ए गरबारी, तो जाइ छी। की भेल? की भेल? अरे पतित आदमी, किनको शरम नहि लागै छौ? हाँ, किनको शरम नहि लागै छौ? अहाँ सब के छी पंडीजी छी? भूलि के गेल, छी? हाँ। पंडीजी छी तऽ बेटे चल फुल्ला पंडीजी सुन ले। अहाँके गप आने के पंडीजी छी। छथिन, ना, संस्कार नाम के पंडीजी चीज छथिन। जा नहि है। देबै के हमरा। संस्कार नाम के चीज नहि है। कथी तू संस्कार सिखबै संस्कार नहि है तोरा। अभी सबके संस्कार है तऽ बुढ़ावा के ले जाए ना अपना घर में सुता के रखो। जा देबै के। हे कनिया, अरे सुतेबै, एके शर्त पे सुतेबै। ई घर दुआर हमर नाम कह देते ना तऽ पूरे जिंदगी भर हम एकरा रखबै, कमा खटा के खेबै। तऽ अहाँके बाप के है, अहाँके दादा के है, अहाँके दादा के है, अहाँके बाप के है ये। कथी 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 कथी? ए मगरवा, यहाँ बुढ़ावा घर में ए, शांत रहो, शांत रहो। हाँ, शांत रहो। घर में बराबर बात। लगे है पंचायत के बोला के लगे ना पंचायत ही कहला कह दे छै पूजा पाठ करे के जाथुन मंदिर पर। हाँ, हम पंचायती करबै कियाकि हम यहाँ समाज के छियै। ककरो न मानब पंचायती के। अरे किया नहीं मानब? अरे किया नहीं मानना? किया नहीं मानना? गाँव से तो बाहर देबा, गाँव से बाहर देबा, घर दुआर से भगा देबा। ए, ज्यादा लबलब अहाँ नहीं बात छोड़ दै छी। के बाप के समझा हम बाप के खेले नहीं दै छियै। मौगी आबा कहाँ के चुतिया छै एक नंबर। हाँ? भरुआ भऽ गेल हन मौगी के सुन सुन के की बाप मौगी भरुआ आबा? भऽ गेल हन। देखी, आँय? ऐ, देखियौ, जो एगो बाप के नहीं हमरा देखै बाप के छै। सेवा करे है। आँय? लाज लाज नहीं लगा तोरा सबके। आँय? हन से बैठ जा तू सबके। एहन दुनू बेटा सबके छी। एकरा करिया के ठंडा पहुंचाई है चल, ई बुढ़वा के करेगा ठंडा जो बौआ, जो बुढ़वा बौआ के के बोला के लिया घर में ठंडा करवाइए। तऽ 2 रुपैआ हमरा चुप दऽ अहाँ, चुप आप। हैं? ई सब ठीके कहे, ठीके कहे। आब कहे ठीके कहे, आब आँखि खुला तोरा के। मुंह बंद करू। हैं? नहि बौआ। बाप एहि ठंडी में जे है सर पूरा जे है से देखियौ तऽ थरथराय, तकरा अहाँ सब जे है से हम और के बात में आबि के हम सब जे है से बाप के अथी केलियै। रे एते दिन अकल कहाँ गेल छलो? घास घास चरै चरै है। गेल छलै। हाँ? घास। अरे एते ठंडी बढ़ गेलै, एते ठंडी में बाप के तू सीपा में मार देलकै के सुतै ला। सीपा में सुतै ला, अपने महल में एक सुतै ला। रात सुति के तऽ ओई देखा। महल केकरा ला बनल के तोहर बाप? तोरे दुनू ला ना कि अपना ला? हमरा से कि अपना कंधा पे लाद के लऽ जेते रहो। बाबू, छोड़ा। बाबू, हमरा से बहुत बड़का भूल भऽ गेलै। मौगी सबके जे है से बात में आबि के हम सब बहि गेल छै। बाबू जे भेलै हम से कमर गलती अरे ई सब बात नहीं है, कम्मल तम्मल काका चला तू हमरे अंगना में रहिया, तू पर खैया पिया आराम से, छोड़ दे ई सब घर दुआर। सुधारे के लिए अरे के देखल गेल अहाँ सब के? दोसर के अंगना घर जाथिन, दोसर के अंगना कमर, घर, कमर। अपन घर दुआर छोड़ के। आँय, कमर ला बाबू। कमल ला बाबू। एगो कमल आरो दऽ दियौ, ओढ़ा दियौ बाबूजी के। है कन्या, हाँ, सब की, ई सब की अकल अहाँ के करती। पहिले नहि हेबाक चाही। अरे अहाँ दुनू के माय बाप या यो है पंडित ना, भाई भदाई है ना, तब अहाँ माय बाप के एना भाई भदाई करत तऽ केहन बीतत अहाँ सबके? अरे करे होते तब नहीं सीखे अरे, आयल ई तऽ है। दूर के बात, अहाँ के कोई ना बाल बच्चा हैत तऽ पुतहु हैत, आ जब ओहि दिन में अहाँ के एना करत ना तब याद आयत कि अहाँ सास ससुर के कते तकलीफ दै छलियै। अरे एक दिन जेना करबै ना तेनाहिते भरबै, जैसी करनी तैसी भरनी, बुझलियै ने? जे भेलै से भेलै, आब एना नहि करबै। आब आइ के हम तेहन काम नहि कान हेतै। पकड़ै छियै हम। और बाबूजी कला दोसर के बात सुनै छथिन, नहि जाथुन कतऽ जेथिन हमर बाबूजी, कतऽ नहि जेतै। डरामा आब करे है कमल सब, लेके डरामा। बाबू के खाय ला दियौ, और पहिले ओतै बाबू के सुत- खाय ला दियौ। अभी चौकी पर सुते, चौकी पर सुते आब। चौकी पर। आब, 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 सुते, सुते, आब झोरा के, झोरा के। ओतै सुतथिन आब, ओतऽ नहि जाय के जरूरी छै। चल मंगलुआ, चल। देखलियै यौ, आयो माय बाप भगवान के समान होइ छै। अरे माय बाप के सेवा करू, मेवा मिलत। एना धितकारियो ने माय बाप के। अरे जे माय बाप अहाँके जन्मेलक, पाललक पोसलक, पढ़ेलक लिखेलक, शादी बियाह केलक आ एहि काबिल बनेलक कि हमर बेटा पैर पे खड़ा हुआ, नाम कमाबे, बुढ़ापा में हमरा सहारा हुआ, सही माय बाप के हाथ धक्का मार के भगा दै छियै। बहुत बड़ा ना इंसाफी करै छियै। माय बाप के दिल के नहीं कल्पैयौ, अगर माय बाप के दिल अगर कल्पत तऽ सारा जिंदगी अहाँ सब कल्पब। ताहि दुआरे भूल के ई गलती नहीं करब, से गलती ई सब केलखिन हन। अरे माय बाप के सेवा करू, माय बाप के चरणों में चारो धाम होइ छै। कथिला जाइ छी तीरथ करे ला? नहीं जाओ, अरे तीरथ तऽ घरे में या माय बाप के सेवा करबै। हम तब भगवानो खुश रहथिन। आ माय बाप के सेवा नहीं करबै ने तऽ कितना पूजा पाठ कऽ लिअ, कितनो तीर्थ कऽ लिअ, कोई सफल नहीं होय वाला है। ताहि दुआरे माय बाप से बढ़के क्यों नहीं छै।